टी डब्ल्यू आर इंडिया के प्रस्तुति असक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमबद्ध अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके वएह मिलैक जे परमेश्वर द्वारा बनावल गेल मसीह के स्वरूप में जिए के लेल आवश्यक अछि। बाइबल यह बात के बुनियादी रूपरेखा के सेहो शामिल करै छथि कि विश्वास के दोसर के संग कोना क जिय के अछि। यह यीशु मसीह के अनुसरण करै छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेल छी। हमर आशा अछि अहाँ सब खूब नीके सुखे होयब, किएक तऽ प्रभु अहाँक संगे छथि। आजुक दिन हमरा सब गलातियोक पोथी के अध्ययनक समापन करब। आजुक दिन हमरा सब साधु पौलक एहि पत्रीक समापनक लग आबि गेल छी। हमरा सब देखलहुँ हेँ जे जेहन बाउग करब तेहने काटब। आ ई आखिरी प्रभाग एहि पोथीक बड्ड महत्वपूर्ण विभाजनक लग हमरा सब गोटेके लऽ अनैत अछि। अर्थात तीन प्रकारक हस्तलिपिक एहि आखिरी प्रभागमे लिखल गेल छैक आ तकरा विषयमे बतायल गेल अछि। आ पहिल अछि साधु पौलक अपन निजी हस्तलेखन। एहि बातक एहिठाम अहाँ पद 11 मे बा तकरा बाद आगू सेहो देख सकैत छी। अर्थात पैघ रीतिसँ एहि बातक बतायल गेल अछि। देखियौ, हम अपन हाथसँ कतेक पैघ पैघ अक्षरमे अहाँके लिखलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल अपन हस्तलिपिके विषयमे, अपन हस्तलेखनक विषयमे गलतियोक विश्वासीके बता रहल छथि। कनि ध्यान दऽ कऽ सुनियौ। देखियौ, हम अपन हाथसँ कतेक पैघ पैघ अक्षरमे अहाँके लिख रहलहुँ हेँ। कतेक पैघ अक्षरमे, तकर अर्थ की होइत अछि बा एहि बातक की अर्थ लगाओल जा सकैछ? जे पत्र ओ ओतऽ लिखैत छथि, ओहि पत्रमे साधु पॉल एहि बातक बताबैत छथि कि हम बहुत पैघ पैघ अक्षरमे लिख रहलहुँ हेँ जाहिसँ अहाँ सबके पढ़ऽमे कोनो तरहक तकलीफ नहि हुएक। एक अर्थ तऽ ई भेल। दोसर अर्थ भेलैक कि साधु पॉल एहि बातक बता रहल छथि कि हम प्रभुक आज्ञाके ततेक स्पष्टताक साथ अहाँके लिख रहलहुँ हेँ जाहिसँ अहाँके कोनो तरहक संदेह एहिमे नहि रहैक कि साधु पॉल की लिखने छथि, अर्थात प्रभुक आज्ञा की छनि जे आज्ञा प्रभु हमरा सभक साधु पॉलक माध्यमसँ पहुँचाबऽ चाहैत छथिन। एहि पोथीके अर्थात एहि अध्यायके अध्ययनमे हमरा सब एहि बातके देखैत छी। तकरा बाद एहिठाम बतायल गेल अछि कि ओ बड़का बड़का अक्षरमे पाती लिखने रहथि, किएक तऽ किछु लोग देखऽके अर्थात समस्याके देख कऽ स्वयंके ओहिसँ मोड़ैके कोशिश करैत छथि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन कि जहन हमरा सब कोनो पैघ समस्याके सन्मुखमे देखैत छी ताहिसँ हमरा सब अपन मुखके एम्हर ओम्हर लऽ जाइत छी जाहिसँ ओहि समस्याके हमरा लोकनि कमजोर कऽ दियैक आ बाजि दियैक कि हमरा नहि बुझायल तैँ हम ओतऽसँ चलि अयलहुँ हेँ। दोसर कुरन्तियोक पोथी तकर 12 अध्यायके 7 पदमे एहि बातके बतायल गेल अछि। एहि बातके सेहो बतायल गेल अछि जे साधु पॉल अपन देहीमे कमजोर भऽ गेल छलाह। एहि बातक अहाँ देखैत छी बा देखलहुँ हेँ एहि पोथीके 4 अध्यायके 15 पदमे एहि तरह ओ बता रहल छथि, तहन ओ अहाँके आनन्द मनौनाइ कतऽ गेल? ध्यान दियौक, ओ कहै छथि कि तहन ओ आनन्द जे अहाँ मना रहल छलहुँ हेँ ओ कतऽ गेल? हम अहाँके गवाह थिकहुँ हेँ जे अहाँ भऽ सकैछ तऽ अहाँ अपन आँखि निकालि कऽ हमरा दऽ सकैत छी। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि साधु पॉल बड कमजोर भऽ गेल छलाह आ सेहो भऽ सकैछ कि हुनक आँखि वृद्ध भेलाक कारणे कमजोर भऽ गेल हेतनि। हम ईश्वरीय प्रकाशनक बहुतायतसँ बिसरा नहि सकैत छी आ तकरा हमरा सब गोटेके बिसरेबाक सेहो जरूरत नहि अछि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय आर तकर 7 पदमे साधु पौल एहि बातक एहि रीतिसँ एहिठाम बताबैत छथि कि हम ईश्वरीय प्रकाशनक बहुतायतसँ बिसरा नहि जाउ। हमरा एकटा काँटा गड़ावल गेल, अर्थात शैतानक एकटा दूत हमरा घूसा मारैत रहैत अछि, जाहिसँ हम भूलि नहि जाउ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पौल प्रभुसँ कहैत छथि कि हे प्रभु, अहाँ अपन काँटाके हमरा लग राखू, जाहिसँ हमरा गड़ैत रहत आ हम सदिखनि खूब नीक अर्थात चेतन अवस्थामे रहब, जाहिसँ हम अहाँके बिसरा नहि सकी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पौलके प्रभु यीशु मसीहसँ कतेक नेह रहनि। एहिठाम साधु पौल मनुखक जिंदगीके तैयारीके विषयमे कथा कऽ रहल छथि। ओ एहि विश्वासीके विषयमे बाजैत छथि जे ओतऽ रोममे छलाह। जहन साधु पौल रोमियोके विश्वासीके पाती लिखैत छथि, ओ अपन पत्रीमे एहि बातक सम्बोधन कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि हुनका सभक ओहिठाम हम सलाम पठा रहल छियनि, हम अपन प्रणाम पठा रहल छियनि, हम अपन आदर पठा रहल छियनि, किएक तऽ प्रभुके माननाइ आरम्भ कऽ देने छथि। तहन एहि कारणे हमर हृदयमे हुनका सभक प्रति महान आदर भाव भऽ गेल अछि। ओ कहैत छथि कि प्रभु यीशुमे अहाँक हम प्रणाम करैत छी। मुदा जहन साधु पौल गलतियोक लोकक लिख रहल छथि, ओ कनेक एहि बातक एहि रीतिसँ देखैत छथि कि हुनका केओ तमाशा नहि बनाबैक। जेनाकि हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि बहुत केओ सुसमाचारक तमाशा बनेबाक सेहो प्रयोग करैत छथि, विचार राखैत छथि वा एहि तरहक कोशिश करैत छथि। तेँ साधु पौल एहि तरहक लोकक बता रहल छथि कि प्रभुक वचन कोनो तमाशा नहि थिक, तकरा अहाँ प्रभुक अनुग्रहमे हुनक ज्ञानमे प्रार्थनाक साथ अपन जिंदगीमे लागू करियौक आ एहि रीतिसँ दोसरोके सलाह दियौक कि अहाँ एहि रीतिसँ प्रभुक एहि बातक अपन जिंदगीमे लागू कऽ सकलहुँ हेँ। तहन जे प्रतीक्षित प्रभुक प्रेम अहाँके जिंदगीमे अछि ओ आह्लादित भऽ कऽ अहाँके जिंदगीमे उठत आ तकरा अहाँ खूब नीक रीतिसँ अपन जिंदगीमे अनुभव करबैक। हम ओहि बातक देखैत छी, अर्थात जे केओ एहि रीतिसँ एहि पोथीके अध्ययन करैत छथि, पढ़ैत छथि, हुनका खूब नीक ज्ञान भऽ जाइत छनि। हमरा सब अंग्रेजीके एकटा महान विद्वानक पोथी पढ़ैत कालमे देखने छलहुँ हेँ कि एकटा जे शिक्षक रहथि बहुत वरिष्ठ, ओ हुनकासँ कहलनि कि यौ अहाँ एहि पोथीके बुझैत छी? ओ कहलनि कि जँ केओ हमरा नीकसँ नहि बुझौताह तऽ हम कोना बुझबिक, किएक तऽ हमर ज्ञान अखन ओतऽ धरि नहि पहुँचल अछि जतऽ धरि अहाँ सब पहुँचल छी। एहिठाम ओ हृदय खोलि कऽ अपन कमजोरीके बताबैत छथि। हमर कहक अर्थ इएह अछि कि जाबे धरि हमरा सब अपन कमजोरीके व्यक्त नहि करबैक, स्वीकार नहि करबैक, ताबे धरि कोना कऽ हमरा सब प्रभुसँ कोनो बातक आशा राखि सकलहुँ हेँ। तैँ साधु पौल कहैत छथि कि हम बड़का बड़का अक्षरमे अहाँक लग लिख रहलहुँ हेँ, अहाँक लग लिखैत छी, जाहिसँ अहाँक मोनमे कोनो तरहक शंका समाधान नहि रहैक वा कोनो तरहक अनेरेके बात नहि आबैक कि साधु पौल की लिखने छथि ताहि बातक हमरा लोकनि नहि बुझि रहलहुँ हेँ। एहि तरह स्पष्टताक साथ साधु पौल ओहि अभिनतिके जे प्रभुक दिससँ हुनका भेटल रहनि बड विनीत भावमे आबि कऽ ओतऽके विश्वासीके बता रहल छथि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी साधु पौलके गवाही। जतेक लोक दैहिक दिखावा चाहैत छथि ओ अहाँके खतना करेबाक ऊपर दबाव डालैत छथि, मात्र एहि दुआरे जे ओ मसीहके क्रूसक कारण सतावल नहि जाइक। गलतियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 12 पद साधु पौल अपन गवाही एहिठाम दऽ रहल छथिन। ओ कहैत छथिन कि बहुत केओ एहन छथि जे एहि द्वारा खतना कराबैके लेल सोचैत छथि कि हुनका मसीहके कारण केओ नहि सताबनि। अर्थात ऊपरसँ ओ मसीह मसीह करऽवला छथि, ऊपरसँ ओ यीशु यीशु करऽवला छथि आर अन्तरात्मामे यीशु हुनका लग नहि छनि। तहन साधु पौल एहिठाम गवाही दऽ रहल छथि कि जे प्रभुके मानैत छथिन, जे केओ हुनका अपन जिंदगीमे स्वीकार कऽ लेने छथि ओ कहियो एहि तरहक परिधान पहिरबाके प्रयास नहि करताह जे एहि तरहके ओहिठाम किछु यहूदी सब करऽ रहथि, अर्थात किछु यहूदी सब केने रहथि वा करबाके कोशिश कऽ रहल छलाह। तैँ स्पष्ट भऽ जाइत अछि कि साधु पॉल एहि तरह बड स्पष्टताक साथ हुनका सभक बाजैत छथि कि हम बड़का बड़का अक्षरमे अहाँक लग लिख रहलहुँ हेँ जाहिसँ कोनो तरहक शंका अहाँक मोनमे नहि रहैक, किएक तऽ ओहिमे सँ बहुत लोग विश्वासी नहि छलाह। ओहि कालमे यूनानी सब बेसी व्यवस्थावादी छलाह। अहाँ व्यवस्थावादी लोकक बीचमे प्रचार करऽमे कोनो कलीसियाक अनुभव नहि करबैक तऽ अहाँ कोना कऽ सकलहुँ हेँ? अर्थात स्वाभाविक लोक जे छथि, जे केओ परमेश्वरक नहि जानैत छथि, अर्थात जाहि रीतिसँ ओ बचपनेसँ नान्हे टासँ अपन जिनगीके जी रहल छथि, जँ हुनका मोनमे एहि तरहक व्यवधान बहुत पहिनहिए नहि आयल छनि कि प्रभु के थिकाह, हम कोना प्रभुके चिन्हिक, तहन जहन ई घटना हुनका जिनगीमे नहि घटल छनि तऽ ओ कोना कऽ मसीहके चिन्हताह, यीशुके चिन्हताह। तैँ ठाम साधु पॉल गलतियोके विश्वासीके बाजि रहल छथि कि आब अहाँ सबके पुरना स्वभाव खत्म भऽ गेल अछि, पुरना स्वभावक अहाँ नष्ट जहन कऽ देलहुँ हेँ तहन किएक पुनः अपन पुरना स्वभावक प्राप्तिक इच्छा राखैत छी आ प्रभुके छोट कऽ रहल छी। हमरा सब बहुत बेर अपन काजसँ, अपन जिनगीक अनुभवसँ प्रभुके छोट कऽ दैत छियनि। ई बात कोनो रीतिसँ कहियो उचित नहि लागैत अछि। अर्थात व्यवस्था मनुखक अपन बातक मनबेबाक लेल प्रभाव डालैत अछि, प्रभाव छोड़ैत अछि। अहाँक बहुत लोक अपन किछु करेबाक हेतु अहाँक ऊपर प्रभाव बनाबैक कोशिशमे रहैत छथि। तैँ अहाँ अपन बातक बड स्पष्टतासँ, बड नीक रीतिसँ एहिठाम बाजि सकलहुँ हेँ। किएक तऽ किए प्रभुक आज्ञा अहाँक लग बहुत बड़का बड़का अक्षरमे लिख कऽ पहुँचल अछि, तहन आब अहाँ एहि बातक नहि बाजि सकैत छी वा एहि प्रतिपक्षमे अहाँ किछु नहि बाजि सकैत छी कि प्रभुक आज्ञा हमरा लग नहि पहुँचल छल। एहि रीतिसँ साधु पॉल अपन हस्तलेखनक विषयमे हुनका सबके बता रहल छथि कि हुनका सभक की करबाक छनि। साधु पॉलोक मनसा इएह रहनि, इएह हुनका मोनमे रहनि कि लोक सब प्रभुक सुसमाचारक अर्थात प्रभु यीशु मसीह के सुसमाचारक अपन निर्मल हृदयसँ, अपन पवित्र हृदयसँ विनीत भावमे आबि कऽ निर्मल भऽ कऽ स्वीकार करैक, जाहिसँ जाहि बातक अपेक्षा ओ राखैत छथि, जाहि बातक ओ आशा अपन जिनगीसँ राखैत छथि, हुनक जिनगीमे पूरा होइक। गलतियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 13 पद बताबैत अछि कि सावधान रहबाक अछि, घमंड नहि करबाक अछि। खतना करऽवला तऽ स्वयं व्यवस्था पर नहि चलैत छथि। साधु पॉल देखियौ एहिठाम बाजैत छथिन कि खतना करऽवला तऽ स्वयं व्यवस्था पर नहि चलैत छथि, मुदा ओ अहाँके खतना कराबऽ चाहैत छथि जाहिसँ अहाँक दैहिक दशा घमंड करैक। एहिठाम साधु पॉल कहैत छथिन कि बहुत बेर हमरा सब दैहिक दशासँ प्रभावित भऽ कऽ, जहन दैहिक दशा हमरा सभक ऊपर प्रभावी भऽ जाइ छै तहन हमरा लोकनि घमंड करनाइ आरम्भ कऽ दैत छी। साधु पॉल कहैत छथि कि दैहिक दशामे व्यवस्थाके जँ अहाँ मानैत छी तऽ अहाँके अन्दरमे घमंड आबैत अछि आर ई बात अहाँके खसा दैत अछि। कोना कऽ? किएक तऽ अहाँ प्रभुक आज्ञाक माननाइ छोड़ि कऽ अनर्गल एम्हर ओम्हरके बातक बुझनाइ, समझनाइ आ माननाइ आरम्भ कऽ दैत छिक। हमर मित्रवर, बहुत बेर हमरा सब अपन ज्ञानक एहि रीतिसँ अपना जिनगीमे लागू करैत छी आ हम बुझैत छी कि इएह उचित अछि। मुदा ई कहियो कोनो तरहे उचित नहि अछि। यैह बात आजुक दिन, आजुक परिप्रेक्ष्यमे ओतबे सन्दर्भित अछि जतेक ई बात साधु पॉलक कालमे छलैक। किएक तऽ साधु पॉल एहि बातक स्वीकार करैत छथि कि कोनो मनुख नहि, मुदा ओ परमेश्वरक दिससँ, प्रभु यीशु मसीहक दिससँ हुनक प्रेरित बनल छथि। अर्थात हुनका प्रेरितक रूपमे स्वयं प्रभु यीशु मसीह नियुक्त कयने छथिन। एहि बातक दावा ओ करैत छथि आ एहि बातक प्रमाण सेहो हुनका जिनगीमे मिलैत अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ जे किछु बाजि रहल छथि, जाय किछु बातक बताबैत छथि ओ प्रभुक दिससँ बताबैत छथि, अपना दिससँ नहि। मुदा बखान ओहिठाम होइत रहैत अछि कि एहिठाम टीकाकार साहेब कहै छथिन कि अपन अनुभवक ओ बता रहल छथि जे जहन ओ ओतऽ छलाह, एकठाम गेल रहथि, तहन ओतऽके कलीसियाके एकटा अधिकारी हुनका लग आबि कऽ कहलनि कि यौ अहाँ जे प्रवचन करै छी कि अहाँ तकरा पर चलबो करै छी बा अनेरे खाली अहाँ प्रवचन करैत रहै छी? तऽ टीकाकार साहेब हुनका बड विनम्र भऽ कऽ कहैत छथि कि नहि, हम जे किछु प्रवचन कऽ रहलहुँ हँ बा करैत छी तकरा ऊपर हम पूर्णतः 100% चलबाक कोशिश करैत छी आ चलबो करैत छी। मुदा ओ स्वयं एहि बातक मानलाह। ओ कहलखिन कि नहि, बहुत लोग एहन छथि जे सिद्धान्त बताबैत तऽ छथि मुदा ओहिपर चलैत नहि छथि। आ ओ कहै छथि कि देखियौ उपदेश हमरा लेल नहि, उपदेश तऽ दोसराके लेल अछि। एहि तरहक भाव लऽ कऽ बहुत केओ एहि संसारमे जीवित छथि जे कतहुसँ कोनो रीतिसँ उचित नहि लागैत अछि। जे अहाँ करू आर एहि बातक लेल अहाँक ऊपर दबाव बनैत रहैक। पद 14 एहि तरह बताबैत अछि, मुदा ई नहि हुएक जे हम कोनो बातक ऊपर घमंड करी, मात्र हमर प्रभु यीशु मसीह के क्रूसक ऊपर हम घमंड करी, जिनका द्वारा संसार हमर नजरी में और संसारक नजरी में हम क्रूसक ऊपर चढ़ावल गेलहुँ हैं। एहिठाम साधु पॉल अपन गवाही में बता रहल छथि कि हम जँ घमंड करबो करब तऽ प्रभु यीशु मसीह पर करब, जे हमरा लेल क्रूसक ऊपर चढ़लाह आर हम हुनका संगे क्रूस पर चढ़लहुँ हैं, आ एहि बातक संसार अपन नजरीसँ देखने अछि। तैँ हम वएह प्रभु यीशु मसीहके ऊपर हुनके ऊपर घमंड करैत छी। एहिठाम साधु पॉल अपन आत्मिक पराकाष्ठा पर चढ़ि कऽ बाजि रहल छथि। पौलुस आओर संसारक बीचमे एकटा क्रूस छल आ इएह स्थिति आजुओक विश्वक बीचमे अछि। हमरा सभक बीचमे सेहो इएह स्थिति बनल अछि कि हमरा बीचमे आर अहाँक बीचमे एकटा क्रूस अछि, अर्थात संसारमे संसारक बीच आर मनुखक बीचमे एकटा क्रूस अछि, जाहि पर चढ़ि कऽ प्रभु यीशु मसीह एहि संसारसँ विदा भेलाह। मुदा एहिके बादो हमरा सब एखनो धरि ओहि क्रूसक ऊपर विश्वास नहि राखैत छी। संसार घमंड तऽ करैत अछि मुदा ओहि बातक मानैत नहि अछि। तहन अहाँक ई घमंड जे अहाँ पहाड़ी उपदेशक अनुसार अपन जिंदगीके चला रहलहुँ हेँ, बहुत केओ घमंड करैत छथि कि हम पहाड़ी उपदेशक अनुसार अपन जिंदगीके चला रहल छी। पहाड़ी उपदेश के अछि से तऽ अहाँ जनै छी, कतऽ अछि सेहो अहाँ जनै छी। पहाड़ी उपदेशक हमरा लोकनि सुसमाचारमे देखै छी आ पहाड़ी उपदेश प्रभु यीशु मसीहके ओहि उपदेशक बताओल गेल अछि जखन ओ अपन शिष्यत्वके अर्थात परमेश्वरक शिष्यत्वके अपन शिष्य सभक सिखा रहल छलाह। जिनगीमे कहियो नहि आयत, अर्थात जँ एहि तरहक घमण्ड अहाँके जिनगीमे आबि गेल अछि कि अहाँ एहि उद्देश्यक लऽ कऽ अपन जिनगीके चला रहलहुँ हेँ, अहाँके जिनगीके सिद्धान्त इएह अछि, तहन हम इएह कहब कि जीविकोपार्जनार्थ मनुख बहुत बेर बहुत तरहक झूठ बाजैत छथि, सेहो कहियो उचित नहि। जे बात अहाँके हृदयमे अछि, जे बात अहाँके हृदयमे सच्चाइके साथ परिलक्षित भेल अछि, झलकैत अछि, तकरे अभिव्यक्तिके अहाँ अपन भायके, अपन बन्धुके, अपन समाजके बताबियौक, जाहिसँ हुनको हृदयमे परमेश्वरक ओ महिमा उपजैक आ ओ महिमा आबि कऽ खूब इजोत करैक। प्रभु यीशु मसीह अहाँके खातिर क्रूसक ऊपर चढ़लाह आ चढ़ि कऽ मरि गेलाह। एहि बातक आनन्द अहाँक ऊपर रहैक, ई साधु पॉल हुनका सभक बता रहल छथि कि प्रभु यीशु मसीहके क्रूसक ऊपर चढ़नाइ, हुनक मृत्यु भेनाइ आ मृत्युमे सँ हुनक तेसर दिन जीवित उठनाइ, ई घमण्ड अहाँ करबाक अछि कि प्रभु अहाँक लेल मरि गेलाह, अहाँक लेल गाड़ल गेलाह आर अहाँक लेल तेसर दिन जी उठलाह। मुदा एहि तरहक घमण्ड अहाँ करबाक अछि जे आत्मिक पराकाष्ठाक दिस अहाँक लऽ जाइत अछि। किएक तऽ ने हमरा सब कहियो एहि तरहक बातक घमण्ड जँ राखैत छी तऽ कतबो आ कहियो कोनो रीतिसँ उचित नहि लागैत अछि। किएक तऽ खतना आर खतना रहित किछु नहि, मुदा नव सृष्टिक सब किछु अछि। गलतियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 15 पदमे साधु पॉल स्पष्ट एहिठाम गवाही दऽ रहल छथि, किएक तऽ नहि तऽ खतना रहित आर खतना सहित किछु नहि छथि, मुदा नव सृष्टि सब किछु अछि। ई पद एहि अध्यायक तेसर प्रकारक अक्षरक अर्थात तेसर हस्तलेखनक दिस इशारा करैत अछि, जाहि बातक साधु पॉल एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि कि जँ अहाँ खतना रहित छी वा कतना सहित छी, एहिसँ कोनो फरक नहि पड़ैत अछि जँ मसीह अहाँक हृदयमे नहि छथि। एहिठाम ओ बता रहल छथि कि खतना धर्म आओर व्यवस्थाक हस्तलेखन छल आ ई सब भऽ सकै जे दैहिक प्रक्रियाक आ दैहिक हस्ताक्षरक बताबैत अछि। मुदा हुनक लिखबाक अर्थ इएह रहनि कि एकटा एहन तरहके प्रतिक्रिया अहाँक जिनगीमे होइक कि मसीहके प्रक्रिया अहाँक जिनगीमे लागू भऽ गेल अछि। अर्थात एहिठाम अब्राहमक विश्वासक जकाँ, जेना अब्राहमके विश्वास रहनि आ विश्वासेके कारणे अब्राहम परमेश्वरक नजरिमे धर्मी ठहरावल गेलाह, वएह विश्वासक जरूरत आजुओक दिन आजुओक कलीसियाक अछि, आजुओक लोकक अछि, अहूँक अछि वा हमरो अछि। आवश्यकता अछि कि प्रभु यीशु मसीहमे आब केओ खतना रहित वा केओ खतना सहित छथि, हुनक कोनो प्रभाव नहि छनि। अर्थात प्रभाव एहि बातक छनि कि अहाँ कतेक नीकसँ, कतेक परांगत भऽ कऽ आ कतेक विनम्र भऽ कऽ, विनीत भऽ कऽ प्रभुक शरणमे आबैत छी। अर्थात अहाँक विश्वास कतेक मजबूत भेल अछि। पापक निवारण प्रभु यीशु मसीहक शोणितमे अछि आर कतहु नहि अछि। हुनक शोणितक छोड़ि कऽ, अर्थात यीशुक शोणितक छोड़ि कऽ आर केओ अहाँक पापसँ अहाँक निवारण नहि दऽ सकैत अछि। स्पष्ट पवित्र पोथी बाइबिल करैत अछि कि अहाँ कोनो तरहक जँ रीति रिवाज मानैत छी तऽ एहिसँ अहाँ कोनो फायदा नहि हैत। साधु पॉल एहिठाम गलतियोक विश्वासीके एहि बातक बड स्पष्टताक साथ बता रहल छथि। ओ कहैत छथिन कि जँ एहि तरहक भाव लऽ कऽ अहाँ चलैत छी तेकर मतलब इएह भेल कि मसीहके विश्वास रूपी हस्ताक्षर अखन धरि अहाँके हृदय रूपी कागत पर नहि लिखल गेल अछि वा हुनक हस्ताक्षर नहि आयल अछि। तहन मसीहके अपन हृदय रूपी कागत पर हस्ताक्षर करऽ दियौक। पौलुसक अपन कालक विषयमे ओ कहैत छथि कि बहुत केओ ओहि कालमे बड्ड कानूनची लोक छलाह जे व्यवस्थाक ऊपर बड्ड घमंड करैत छलाह आ हुनका एहि बातक घमंड रहनि कि जे केओ एहि बातक नहि मानैत अछि ओ कहियो परमेश्वरक राजमे प्रवेश नहि करता। मुदा प्रभु यीशु मसीहक आगमनक बाद ई बात स्पष्ट भऽ गेलैक कि केओ अपवित्र भऽ कऽ प्रभुक राजमे नहि जा सकैत, किएक नहि ओ खतना सहित छथि वा किएक नहि ओ खतना रहित छथि, अर्थात किएक नहि ओ व्यवस्थाक मानैत छथि वा किएक नहि ओ व्यवस्थाक नहि मानैत छथि। अर्थात पवित्रता प्रभुक पसन्द छनि आ एहिसँ बेसी आर किछु अहाँसँ आशा सेहो नहि राखैत छथि। अहाँ लजायब नहि। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ अपन सब समझदारीमे, अपन सब बातमे अपन प्रभुक लग रहू आओर अपन पवित्रताके बनाउ आ पवित्र रहबाके कोशिश करू। अब हमरा सब एहि अध्यायके समापनक दिस आबि गेल छी, जे एहिठाम साधु पौलके अन्तिम हस्तलेखनक दिस हमरा सब गोटेके आनैत अछि। एहिठाम हुनक अन्तिम हस्तलेखन एहि तरह कहैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 16 पदमे आर 17 पदमे। एतऽ आबि कऽ अहाँ ओहि बातक अनुभूति कऽ सकलहुँ हेँ। आ जे सब एहि नियम पर चलताह हुनका ऊपर शान्ति आ दया होइतिक। आगू हमरा केओ दुख नहि देक, किएक तऽ हम यीशुक दागके अपना देहीमे लऽ कऽ चलैत फिरैत छी। ई हमरा लोकनि साधु पालक एहिठाम तेसर हस्ताक्षरक तेसर हस्तलेखनके देखैत छी। आउ एहि पदक हमरा लोकनि आर एक बेर देखबैक। ओ आखिरी पदमे एना कहैत छथि कि आगू हमरा केओ दुख नहि देक, किएक तऽ हम यीशुक दागक अपना देहीमे लऽ कऽ चलैत फिरैत छी। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि हम यीशुक दागक अपना देहीमे लऽ कऽ चलैत फिरैत छी। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैत घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।